बाबा। अरे चले चले थाकि गेलियौ बुझली। आब हमरा चले के हिम्मत नहीं छौ, शक्ति नहीं छौ। चल कुटिये में जाके आराम करै छी। सही एक तो बात। साला केकर मुंह देख लेली भोरे भोरे, भरि दिन आइ दिन खराब छौ। कतौ भोगो विलास नहीं भेल, कतौ कोई कारणियो नहीं दर्शन देलक, कुछो नहीं भेटल। बाबा। आइ उपासे रहबे बुझाय भरि दिन। बाबा। हाँ। आइ टोल पे तऽ एकोटा कारनी नहि भेटल ओहन, जे भेटल सब तेज तराक भेटल, केओ हाथ नहि आयल। हम तऽ कहै छी, देखै छियै ई गली? हाँ। ई हाँ। गली में 3-4 गो घर नजर अबैया। चलू ना, इएह गली में केओ कारनी भेटतै ने, ओकरा माथा हाथ देबै, बस अपना काम साला तमाम कऽ कहीं के लेबै। गली में ढुकबै चा कहीं धरा गेलियै तऽ फेर भागू के जगह मिलतो हैं? बाबा, चिंता किया करै छी? ई पतली गली में है, मोटकी रास्ता देखै छियै? गाछी वाला? हाँ, वएह में भागि जेबै और किछु हेतै एहन बात तऽ। अच्छा ठीक छौ, तऽ चल, देखै छियौ तोरो बात पर एक बार आगे बढ़ि कऽ। हाँ। की? चल। चल। हमरो पकड़ कऽ लऽ चल गेल। कहीं जतरा बनि जाय। अरे अंगना में तऽ कोई नहीं छौ। ई तऽ पहिले से बुझाउ भिखारी छौ। देखै छी घर द्वार केहन छौ। ई सब बन बात गेल होतै बाबा, चलू। सामने कोठा वाला घर नजर में आबै छौ। हाँ। उ बुझाय मालदार पार्टी होतो आ उहे में सुंदर सुंदर नारी सब होतो। चल चल। चलू बाबा, ते इएह महल में हाथ साफ कऽ लियल जाउ। चल जा। गे ढका खा, गे ढका। अलख निरंजन। कोई छी घर में माता बहिन सब? बाबा। हाँ। गोर लगै छी। नीके रह, नीके रह। हाँ से तोरा मुस्कुराइत रह। सोहागपति रहा। गोर लागै छी बाबा। हाँ, सोहागवती रहा। नीके रह। आहा। कहले कि बाबा बहुत दूर से चल के एले हन, बहुत थाकल छी, कनी विश्राम करे के हमरा मन करे है, आराम करे के मन करे है। लेकिन बाबा, घर में तऽ अखन कोई नहीं छै। आहा, नीक या पूछ पूछ। केना इएह नहि छी? बात। दू आदमी तऽ छेबे छी तऽ घर में क्यों केना हमरा नहि छी? आरके महिले दुइ जना छियै घर में। लेकिन घर के कोइ नहि गार्जियन छै, नहीं ना हाँ। छै। घर के गार्जियन के की जोड़ी छै? तू छी ही ना घर के गार्जियन दुनू गोटे। नहि हैं? बाबा, हमरा आरके घर में गार्जियन नहि रहै छै तऽ कोई नहि कहने छै घर के देखियो भीतर बाबा, ढुकऽ पानि देलक। तानि पी लियो, लेकिन सुतै के- अलख निरंजन, अलख निरंजन, केहन बात करै छी? अरे जे भूलल भटकल व्यक्ति आबे ओकरा शरण दिए, ओना एना तिरस्कार कऽ के नहि बाबा, भेजबाक तऽ चाही। बैठे लए दै छियै। बाप लिखत, अहाँके बाप लिखत। हाँ। नहीं बाबा, समझ रहल छियै कि जगह देबै तऽ हमरो आर के नीक होतै, लेकिन घर में गार्जियन नहीं ना छै। हमर साउसो रहतै तऽ अरे बैठल अहाँके गार्जियन रहित ओहो हमरा सबके बैठेला अपने कही। बैठे लए दै छियै ने। अच्छा कोई बात नहीं, नहीं कहते बैसल तऽ जाइ छियै। नहि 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 बाबा, आते कुर्सी लाबि दै छियै। कुर्सी ला दै छियै, बैठ जाउ ने ते। कने दूर। अच्छा ठीक छै, ठीक छै, कहै छह ते बैस जाइ छी। कुर्सी आनि के दै छियै। पानि ला दै ठीक छियै, छै, रुकू। ठीक छै। बैठू। कुर्सी लाबे के कोन जरूरी छै बुच्ची? हाँ बाबा। बड़ा उदास देखै छियौ तोरा, की बात छौ? कोनो कष्ट छौ, कोनो दिक्कत छौ, कोनो तकलीफ छौ? नहि बाबा, कोनो कष्ट कोनो दिक्कत नहि छै। आ घर परिवारमे कने मने भऽ जाइ छै ने, तऽ कोनो टेंशन वाला बात नहि। से तऽ रहै छौ। भले तू कर्जा उठा के तू कोठा महल बना लेला, लेकिन अखनो तोरा रुपैआ के तंगी छौ घर में, लक्ष्मी के कमी छौ घर में। हाँ बाबा, से तऽ छै, पैसे नहि टिकै छै। कतबो पैसा आनै छै हमर घरवला कमा के, तऽ नहि जाइ छै 10 दिन नहि 15 दिन। टिकतौ केना, टिकतौ केना चेला? हाँ, अरे देखियौ, अगर रुपैआ पैसा के अहाँके हाथ में चाहै छी कि टिकत, तऽ जे जे बाबा कहै है से से अहाँके करे पड़त, अन्यथा नहि करबै तऽ एनाहिते अहाँके परेशान रहत। एकोटा पैसा अहाँके पास लक्ष्मी नहि टिकत, न अहाँके पासमे न अहाँके सैके पासमे। हँ, भैया नीके कहै छै सही। लेकिन बाबा देखियौ, भगवान के देल सब कुछ है हमरा आर के लग, लेकिन बात इएह छै कि पैसा टिकबे नहीं करैया हाथ में, की जाने कि। इएह बात समझाबै छलै बाबा एते देर से हिनका। टिकतौ केना? सूर्य उगे से उगे से पहिले उठे के चाही स्त्री के, लेकिन उगि जाइ छै सूर्य तब तू सब उठै छीही। एतबे ने, तू झाड़ू मारि के कोना में धऽ दै छी उत्तर दिशा में। ई सब सब दोष छै तोरा घर में। और नहा आ बिना नहाले सोहाले खाना बनाबै छियै। एतबे नहि चेला, ई निवस्त्र होके स्नानो करै छै, जबकि औरत के नंगा होके स्नान नहीं करे के चाही, कपड़ा पहिन के स्नान करे के चाही। एहन बात किया झूठ बजै नहीं छियै? बोल। लाज नहीं होइया अहाँ आर के की? नहीं ई सच्चाई बाबा, बात- सत्य बात बाजे बाबा के में लाज की? सत्य बात बोले में लाज की? की बाबा? बाबा। देखी बच्चा, अगर तू चाहबी ने तऽ बाबा तोरा करोड़पति बना देतो, लाखपति बना देतो, लक्ष्मी के घर में कोनो कमी नहीं रहतो। बाबा अहाँ जे हमरा आर के कह रहल छियै जे करोड़पति बना देबै तऽ कैला अपने घर घर जाके मंगै छियै? कैला नहि अपने करोड़पति बनि गेलियै? करोड़पति हम किया केना भऽ मानलू गेलियै? कि अहाँ बाबा छी? वएह बात। हमरा नहि यकीन यऽ। अगर तोर अनर्थ, हमर गुरुजी के अहाँ सब अहाँ अपमान कर रहल है, अपमान के चैलेंज करै छियै। हमर गुरुजी पहुँचल फकीर छै। तऽ पहुँचल फकीर ये तऽ यहाँ के किया जाइ छियै दुआरे दुआरे लोक अंगने अंगने? अपने यहाँ के एकदम कोठा अमारी बखारी भऽ जेतौ ने। ए, तोरा हमरा पर विश्वास नहीं होइ छौ? नहि, हमरा नहि छै। भरोसा नहीं होइ छौ? तोरा लगै छौ कि 2 नंबर के बाबा छियै? तऽ 2 नंबर के बाबा तऽ जे से जे अहाँके गुण तऽ यहाँ देखाबू ने तब ने विश्वास। ए, हमर देखी गुरुजी। बाज, तू हमरा तू हमरा से केहन परीक्षा तू लेला चाहै छै? मुंह खोल। किछो नहि, पहिले पैसा कमा। अरे पैसे पे तऽ हम सब मरै छी, कहो पैसा हँ दैला। पैसा देतै ने तऽ वएह सेब से तब सेब किछु। हाँ तब यकीन करब बाबा। हाँ। जब अहाँ एते पहुँचल बाबा छी तऽ करोड़ रुपैया के बारिश। हँ रुपैआ के बारिश करबा तऽ देखा तऽ पहिले। चैलेंज करै छी हमरा से? हँ, challenge करै छी। ठीक छौ, शक्ति देखै देखी छी। अखने तोरा हम रुपैया के बारिश कऽ दै छियौ। चलऽ करबा। जय गुरुदेव, जय जय लक्ष्मी। हे बाबा। ला, ले। या या। हट। बरस बरस लक्ष्मी, बरस बरस बरस। लूट जते लूट सकै छ लूट। पैसा गेलै तऽ बाबा और चाही, और चाही? तोरा सब एतने में पगला गेलही? कभी तऽ बोरा भरि भरि के रुपैया होतो, बोरा भरि भरि के। सोना चांदी गहना जेवर जते इत्यादि है सब तोरा भेटतौ। कह बारिश करवा दिए? नहीं बाबा, अब हमरा यकीन भऽ गेलै। आब तऽ यकीन भऽ गेलो कि हम पहुँचल बाबा छियै, नामी बाबा छियै। हँ विश्वास भऽ हम 2 गेलै। नंबर बाबा नहि छियै। आब हमरा यकीन भऽ गेलै कि हम पहुँचल बाबा छी। हँ विश्वास भऽ गेलो ने? पूरे पता विश्वास। चलि गेलो ने कि हम एहन ओहन बाबा नहि छियै? हाँ। 2 नंबरी बाबा नहि छियै, नहि। 1 नंबर बाबा छियै, प्योर पहुँचल बाबा। हँ प्योर छियै। ठीक छै, तऽ मन खुश भऽ गेलो ने? हँ हाँ। पूरे दिल खुश भऽ गेल। ठीक छै चला, आब हम चलै छियौ। चल। आब हमरा आज्ञा दे। बाबा बाबा कतऽ? कतऽ आब जाइ किछो। छियै? अब चलू अंदर। अंदर चलू। कतऽ भी अंदर? जाय देब। हँ अंदर कथी ले? अखन तऽ हमरा बहुते कुछ लेबाक के या। हँ बहुत कुछ बाकी छै करै ला। हाँ। अच्छा, हाँ। यानी एहि रुपैया से संतुष्ट नहीं भेली? नहि। आरो तोरा बाबा। धन दौलत चाही? एहि रुपैया से की हेतै? ई तऽ ब्यूटी पार्लर में एक मिनट मेकअप खर्चा बुच्ची, भऽ बुच्ची जायत। 1 मिनट। चेला। बाबा बाबा ई सब रुपैया के लोभी छो। बाबा। इतने रुपैया के बारिश कर देलिए तऽ देखी पगला गेलै। बाबा आब ई तऽ सब हमरा लाइन बुझाइ पे आ गया। पूरा बुझाइ खोलि के दैला तैयार छो। लाइन पे आ गया। सुन ना। लपेटू लपेटू बाबा। सुन ना, तऽ तू करकी के लऽ जो, हम गोरकी के। बाबा हाँ। हमेशा अहाँ तऽ रसगुल्ला खेलो, हाँ कम से कम हमरो तो खा दिया ई उजरा रसगुल्ला। अच्छा ठीक है। छेना वाला। ठीक है, तऽ तू ही लऽ जो गोरकी के आ हम लऽ जाइ छियौ करकीबी के। आय, आय, आय। ठीक है? अहाँ बाबा। ठीक छौ बच्चा, ठीक छौ। तू सब जब एते जिद करै छै, एते कोशिश करै छै जे अभी नहि जा देबी हमरा, तऽ चल लऽ चल हमरा अंदर। चल। चल चल। चल। हाँ ये आगे आगे चलियो। आगे आगे चल। यहाँ पे चलू। बस बस आगे आगे। आउ बाबा। बैठू। या एगो आ ये बात। बैठ। बाबा की लेबै, चाय की कॉफी बाबा? नहीं नहीं, हम सब चाय कॉफी नहीं पिए छे, छेहा दूध पिए छी। हाँ हाँ जर्सी गाय के दूध। नहि, जर्सी गाय नहि पोसना छियै। नहीं नहीं, देसियो घर चलतै। देसियो चलते, देसियो चलते। तऽ देसियो तऽ नहि छै। देसियो तो नहीं छै बाबा। नहीं छै, यहाँ सबके दिखे नहीं है, हम सब देखे छी। अच्छा। बाबा देखे छी। दूध बाद में पी लेबै, तोरा सबके की चाही से बोले बात। बाबा पैसा चाहिए अखन के देखेली तकर कमाल तऽ हमरा सबके इहे छै ने। हाँ खाली रुपैये खाली चाही? रुपैया चाहिए। किया कि- सोना चांदी हीरा नहि जेना- कुछो नहि, खाली कुछो नहीं पैसा। बाबा, रुपैया रहे तो उ सब चुटकी में हाँ गिन जाए। तऽ देख, तोरा रुपैया के हम भंडार घर में खोल देब। हाँ हाँ। हाँ रुपैया एकदम घर से भरल रहतो, रुपैया से घर तोहर, कोनो चीज के कमी नहीं रहतो। अच्छा। हाँ। तो बाबा भर दियो ना भंडार। अपना और गहना गुड़िया सब पूरे देने छै। देखी बाबा तोरा जे खुश कर देतो, रुपैया के कमी नहीं रहे देतो, हाँ तऽ बाबो के तोरा खुश करे पड़तो। से कितना? हाँ बाबा, हम रंग बिरंग के भोजन बना के जरूर खुआएब। हाँ। उसे आगे खुश कर देब, जे फल कहबै से खुआएब, रंग बिरंग अहाँ के मिठाई मिठाई बाबा हमेशा फल फूल ग्रहण करते रहै छै, ओहि चीज में कमी नहि छै बाबा के। की गुरुजी? हाँ हाँ हाँ। तऽ बाबा बस अहाँ जेना जेना बाबा कहत वएह अनुसार अहाँ दुनू चलियौ चलियौ तऽ बस। बाबा अहाँ सुनू, माछ मांस तऽ अहाँ आरके खाइत नहीं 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 नहीं, वो सब छिया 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 छिया, केहन बात कहि देलियै वो अहाँ। सब नहीं खाइ छी। वएह तऽ। हम सब कच्चा मांस खाइ छी, जिंदा मांस खाइ छी। बाबा हाँ। अहाँ सब बाबा छी कि कुछ और छी? आ हा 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 हा। अखन तऽ कहली कि मांस मछली नहि खाइ छी, कहै कच्चा मांस खाइ छी। बच्चा तू हमर बात नहीं समझली, यानी वो मांस नहीं खाइ छियै, ई शरीर वाला मांस खाइ छियै, सही सुख मांस खाइ छियै। मतलब अहाँ सब इंसानी मांस खाइ छियै? बात तू नहीं समझै छी बच्चा। अपना इधर बताइए, इधर खा लेतै। इधर क्या इधर। बालिका इधर आओ, इधर आओ। नहि। डेराउ ने, देखियौ अहाँके गहना गला सुनाइए, सुनाइए गला। नहि, जब हमरा आरके रहबे नहि करबै दुनियामे तऽ की करबै? हाँ, डर गेलै डर एते गेलै। पापी हम सब नहीं छियै जे इंसान के अहाँके जान नहि। अखनी कहाँ अखन तऽ कहली कि इंसान के मांस खाइ छी। से नहीं, इधर आ ना, तोरा कान में हम कहै छियौ ना। इधर देखी बच्चा, तू चाहै छी ना कि करोड़पति बनि जाए, तऽ बाबा जेना जेना कहतौ तेना तेना करबीही ना। खाली देख के मांस खाइ नहि जायब हम। नहीं नहीं नहीं, देख के हम आपसे तोरा कहै छियौ की करे के छै। बाबा एहन मजाक हमरा नीक नहि लगैया। अरे मजाक थोड़ी करे छौ, सीरियस कहि रहल छियौ। बाकी की करबै सोचलियो, पैसा चाही तऽ करे पड़त। बेटा देखै छै हमरा आरके घरवाला के केहन कंजूस या आइ के मंगलसूत्र बना के नहि। अरे की सोचै छै हैं, तो अपना पति के साथ तऽ सुते हबी ना, बाबा के साथ सुति रहबी तऽ कोन दिक्कत भऽ जेतौ? दीदी कहली कि करियो ले, तऽ थोड़े ने केकरो खान में पता चलत। हाँ हम सब तऽ देखलियै हन कि बाबा चमत्कार से पैसा के बारिश कऽ देलक, तऽ बाबा के पे तऽ यकीन छेबे छै। देखियौ दीदी हमरा खाली पैसा चाही और ओकरा कोनो चीज से मतलब नहीं, बाकी अहाँके कोइ मर्जी। बुझि जेतै बाबा ककरो लगमे जाके कहि देतै। बाबा पागल दिखाई दै छै। से तऽ पूछि लेतियै। ठीक। अरे की फुसुर फुसुर करै छै, हमरा पास ओते समय नहि छै। चल चल एतऽ। कथी कहै छी? कहलियै कि अहाँ जे कहली हन हम दुनू करे ला तैयार छी, लेकिन एकटा शर्त। की? ई बात के करू कानू कर पता नहीं चले कि चाही। आ केहन बात कहै छी बाबा, आने तऽ ई बात कहतै केकरो? ई कहै वाला बात छै? ई कहै वाला बात नहि छै। ककरो ई बात नहीं पता चलतै, सिर्फ हमरा और तोरा बीच में रहतै बात। ठीक। अच्छा ठीक छै तऽ। ठीक छै, चल आ, तू लऽ जो अपन ढेला। चल चलू, आउ आस्ते आस्ते प्रणाम करियौ अहाँ। बुच्ची एगो गेलियै नी तऽ तू हमरा तऽ चलि आ। तऽ और सब कह, संकोच किया करै छै, डराइ किया छै? आँय? नहीं बाबा डर लगे छै कि कोई की अरे कोनो पहली बार थोड़ी छौ हैं जे डराइ छै घबराइ छै। ऐसे पहले कते बार तोरा पति के साथ भऽ गेल होतौ। तो पति के साथ न भेलिया बाबा। तऽ उहे बात हमरो साथे करे पड़तौ ने, कोनो नया बात थोड़ी छै एहिमे। बैठू, आब देखियौ, आब जेना जेना बाबा करै है तेना तेना अहाँ करैत रहियौ। बस सब किछु भेलाके बादमे अहाँ एकदम धनवान भऽ जेबै सीधा, हेतै ना? अच्छा आउ, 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 आउ। चल चल आ। चल गेलै। बाबा ठीक छै। कत्ता? कतऽ जाइ छियै बाबा? अरे हम सब हम कुटियामे जाइ छी आब। आ हमरा के पाई? पाइ? हाँ। कोन पाइ? पैसा के तऽ बरसात केने छलियै तऽ कहलियै ने जे देबो पैसा फेर से। देखी हम सब खुदे भिखारी छी, कटोरा लगा हम सब खुदे भीख मांगे छी, दुआरे दुआरे जाके कतौ आटा कतौ चावल कतौ रोटी कतौ भात खाइ छी। हैं तऽ तोरा सबके हम कतऽ से देबो लेकिन रुपैआ? पाई कत्ता से गिरल छलै? अरे ओ तऽ हमर सबके टेक्निक छै, कर रुपैआ फेंक देली एना कऽ के बरसा देली अपना। बाबा ई सब गलत बात या। हमरा और संगे सब किछु हम करि लेलियै, अखनी ठकि लेलियै। इज्जत के साथे खिलवाड़ केने से कह दै छी हम। अरे एकरे तऽ लोक कहै छै अंधविश्वास। लोक के अंधविश्वास के जाल में हम सब फंसा ले छियै आ फंसा के केहन से हम कहै छी हल्ला कऽ देब। टोला में कहिया कथी कथी करी कि बाबा हमरा साथे एना ना केलक गलत केलक। हाँ त कभी तक एकर इज्जत जेतै, हमर इज्जत थोड़ी जेतै, तोरे दुनू के इज्जत जेतै, हमरा सबके थोड़ी इज्जत जेतै। देखिए बाबा ई सब गलत बात या पाई के कारण हम ई सब केलौ हन, नहीं तो कहियो ना की ना। पैसा के खातिर ना कहियो। हमरा पता है औरत के कोन चीज के जरूरी पड़ै छै, कोन चीज के लोभी रहै छै। हमरा पता छलै जे तू सब रुपैआ के लोभी छी, तें तोरा सबके जाल में फंसलियो, फंसा के हम दुनू गोटा भोगि लेलियो। चल आय अपना काम बाबा बंद। जो यहाँ नहीं करू देखी। आब हमरा से की अच्छा चाहै छी? दै छियै, देखिए बाबा ई लिए, ई पकड़ू ना, ई पकड़ू ना, कम से कम झुनझुनाबैत रहू तै। हाँ। बाबा हे भगवान, दीदी आइ के बाद एहन झांसा में कहियो नहीं पड़ब। अरे बाबा तब बात है, सबसे पहले अपना घर के बारे में सोचऽ पड़तै, अपन घर वाला के नहीं कहियो। ई बात हमहूँ नहीं कहब अपन घर वाला के, हमहूँ नहीं कहब। हमरो लग में बजैये कने। गलती तऽ हमरे आर के छलै ना, पाइ में मरै छियै, देखियौ आइ की भेल। लेकिन आइ के बाद से कोनो एहन ठकरबा बाबा के बात पर विश्वास नहीं करे। आ, करै छी। आइ के बाद एहन होतै ना कहियो तऽ पुलिस के सीधा फोन कऽ देब। हाँ। चलू दीदी, काम काम के खबर न लगे, डफली लेके हम कथी करबै। दर्शक बंधु नमस्कार। ये जो वीडियो हम लोग बनाते हैं समाज को जागरूक करने के लिए वीडियो बनाते हैं, तो इसे किसी जाति या किसी धर्म से जोड़ कर ना देखें। आप लोग सतर्क रहे और सावधान रहे।